साइकिल पर आबि गेलियो है। ओना हमरा साइकिलो लोकल नहीं है की भाई, कनी देखा दियौ ब्लॉग में। इएह टा के मात्र दुकान छै फॉर्च्यूनर बनबे, नहि तऽ सब राख गोल में बेहोश कऽ देने छै आदमी के। चलू तहन लिट्टी के जोगाड़ में। जोगाड़ तऽ उएह करऽ पड़तै। लिट्टी निकालू कनि। भऽ गेलै। हाँ, जा। नाश्ता तऽ हमहूँ केने रहियै, के भूखल रहै? टेम्परेचर छै 8 से 10 डिग्री बाहर में। और आइसक्रीम देखिए कोन अवेलेबल छै। चॉकलेट है, ई बटर स्कॉच है की? वनीला, स्ट्रॉबेरी, ई वनीला छै ना? हाँ, ई कऽ दियौ। बटर स्कॉच सेहो दऽ दियौ। ठंडा में अहाँके आइसक्रीम खाओ लए हिम्मत चाही आ किनैयो लए। पहिले हमरा दे दियौ, तकर बाद देख हम स्कूप जकरा दै जाइ छै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और जाड़ पड़ि रहल छै करकरा कऽ, ताहि दुआरे साइकिल चलेनाइ जरूरी भऽ गेलैए। तऽ कनि देखै छी ओकरा ठीक ठाक करा कनि कऽ चलेबै। अखन हमसब जाइ छियै साइकिलके हॉस्पिटलमे दै लए, तऽ ओहिसँ पहिले डॉन भाई हमर अहाँके मोटरसाइकिलके एकदम टनाटन करा कऽ ई अखन जेता बाइकसँ, हम जायब साइकिलसँ। की भाई चलू। पेट्रोल महंगा भऽ गेलै भाई, ताहि दुआरे साइकिल पर आबि गेलियै। ओना हमरा साइकिलो लोकल नहीं है की भाई, कनि देखा दियौ ब्लॉग में। देखियौ तऽ साइकिल के जैसे देखबियौ कनि लोक सबके की चटपटिया साइकिल नहि ने छै अपन सबके। एही से खेनाइ, एही से सवारी हेतै। चलू तऽ भाई, दऽ देली ठीक होइला। अब लिट्टी के जोगाड़ हेबाक चाही। की ललित चा हैं, लिट्टी चलेगा ये बताइए पहले आप। लिट्टी अगर बढ़िया आए तो चलेगा ना? बढ़िया आएगा तो चटनी के साथ। क्या चाचा, चटनी अपना रहेगा? चटनी अपना रहेगा। अरे आप 3 गोटा छी लिट्टी में, हम, चाचा आ बम भाई। अब लिट्टी के जोगाड़ की चलू तहन लिट्टी के जोगाड़ में। जोगाड़ तो करऽ पड़तै। ई छै लिट्टी के पावर। इएह टा के मात्र दुकान छै फॉर्च्यूनर बनबे, नहि तऽ सब राख गोल में बेहोश कऽ देने छै आदमी के खुआ खुआ कऽ। लिट्टी के अहाँके बने के प्रक्रिया तऽ चोरी कर तऽ पिटाइ खेतै। आइ नहि काल्हि खेतै। सूरज के बेटा है दुकान दवाई वाला। हां, हम चिन्है आइ नहि काल्हि पिटाइ खेतै। अपन चोरी करतै कोइ करतै तऽ कहै छी से। एक टाका। बौआ, कचरियो धऽ दियौ। तऽ लिट्टी लए हम रुकल छी, अहाँ कचरी पर ध्यान देने छी। एक बेर में एकेटा चीज पड़ल। कचरियो देतै। कचरी आइ नहि छनेतै, आब एक सप्ताह के बाद। कचरी छनते बड़ी बनते। मतलब भूखे रहि जेतै तकर बाद कचरी छनतै? एक सप्ताह के बाद, अगिला रवि के। और ओइ पर ला तो निकवा अथी पर से, पीढ़ी पर से। कते काल लगतै कचरी में? पीढ़ी पर और हो। निकलतै समोसा लिट्टी तब ने। लिट्टी समोसा सब दऽ देबै यौ। बोल के लिए। लिट्टी भऽ गेलै एकदम बढ़िआँ से लिट्टी, एक नंबर लिट्टी। जी सर। लिट्टी देखियौ कते बढ़िआँ छै, रुक ने बुझल है। लिट्टी देखियौ भैया। के कहो रे पता जकरा अमीन हो का अमीन 2500 के लगल का अमीन के लड़की है रोज। लिट्टी देखियौ भैया। 5000 के लेबर भेलै के लेबर चार्ज अहाँके एकदम अथी में जेसीबी में खर्चा भेल रहे। हां, उ तो गानी उ तो 2 लाख ओ सब मिला के भेल हेतै माइट में। बुझै समोसा बम नहीं बना रहल छियै? अभी लिट्टी डाल छै। एक बाद बम है। मनवा दुनू कोटा पानि है ने। लिट्टी समोसा एके गाछ से लाल भेलैया। लिट्टी निकालू कनि। भऽ गेलै। लिट्टी क्लियर भऽ गेलै। टुनती लाल देखै मे बुझाइतो नहि छलैया, एहिमे पाकि गेलै कोन ने। छै से नहि देखलियै, फॉर्चून छै कि अथी छै। राग छै। तब तऽ लाल जे हेतै लाल। ई दू ठाम दऽ दे कनि कनि कऽ प्याज। भऽ गेलै 5 टा लिट्टी हिसाबसँ। ई चटनी हम नहि लेबो ना, धनिया पत्ता घरे पर हेतै पीसल। कनि कनि कऽ दऽ दे, बस बस बस। गाड़ी में लगा ले ना, गाड़ी साइड में दस बदलिए। पाँचे टा भेलै एहिमे, एखन वजन कहाँ भेलै 10 टा के? भैया लिअ ने। हँ, आब भेल। लिट्टी लऽ जाइ छियै। देखियौ अबै छै कि नहि, कतऽ गेलै, छै कि नहि से देखऽ दियौ। बांदरू कतऽ गेलै रौ? आ आ आ, कहाँ गेलो रौ? कहाँ देखै तऽ कतऽसँ नुका कऽ। आ आ बांदरू कहाँ छै? काटै छै। हाँ भाई, लोल कट्टा छै, फेंक दे ना तू, फेंक दे ना। हम्म हम्म हम्म। एकरा भयंकर लोल काटि लेलकै दाँत। रुक जो। अरे खो खाइ छै। खाइ छै। लहसुन प्याज नहि खाइ छै, लहसुन प्याज हाँ, देले सादा खाइ छै। ओ छाँटि कऽ खेतै। पेनी दे दे बिस्कुट दे ना, जल्दी दे ना बिस्कुट पर के हाथ कर कराही ना, आवाज कर कराही ना अपने है तो। अरे आ अरे नहीं कट तू भाई, नहीं कट तू ले। मन पर कौन से बिस्कुट देखी त खा का निक लगे छ। ले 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 देखी त खेतो भाई, मीठ लगता था धाए धाए खेतो। अरे खो खो बिस्कुट खो। अरे देखल के एमरे फेंकियो ना, एमहर आयत। अपने देख जेबै, डर होइ छै। कैमरा देखे छलै ना पकड़ने ते दुआरे। आ अरे हट कनी पीछा न, पीछा न एतो आ आ आ। खाइ छौ? तोरा जंगली सीन आबै छौ ने? तू दाँत के दूर बने हम लोल फाट पूरा के लिया वो पहला वीडियो में तो और खतरनाक, इहो में खतरनाक आवे छै। आग लगले, लिट्टी नहीं बढ़िया लगले। बांदरू दांत देखा दे कनी एहि साइड से। रे लोलकट बंदरू। बांदरू दांत देखा। हाँ ठीक छौ। रुकू, अखन नहि फेंकियो। कनी कटि गेलो है। अपने आयत यौ, नहि फेंकियो। कटि गेलो है कनी। एतऽ फेंकियो। ए, ओकरा उंगली नहीं देखाई, ओकरा उंगली नहीं देखाई। ओकरा देखा कऽ तऽ फेंकियो ने। उंगली देखेबी तऽ फेर उंगली निकालि लेतो उंगली, ओकरा पता चलि जाइ छै भाई। पूरा अथी के लेलियो है फेस के कर साइड वाला दांत के एंगल खतरनाक आबै छौ। हमरा नहीं हिला रे, हमरा देह में नहीं भीड़। हम मुंह बना के हेतै। एतऽ फेंकबै। आ चुका है हम लोग का पिकनिक का है तो जरूरी था ना, ज्यादा करके लिए हैं। लिट्टी हो ये भी बनाता अच्छा। फिर अभी जहाँ से लाए हैं वो खाइए, फिर ये बनाता है वो बनाता है, इसी में आप पेपर और दीजिए ना। बम बम नहीं लेगा, हम नहीं लेंगे। यानी साफ वाला नाक ताक पोछल नहीं देब। है ललित चा के ना क्या कह दी, ललित चा एकदम साफ नहीं कॉपी छै ताहि दुआरे। आपके माने छै ललित चा ने कतबो छै तऽ मम तरीका छै। एकटा स्पेयर में राखे जिताबे हैं, एकटा घी जाई। कपड़ा बचा कर के ये लहसुन चटनी जा फाइट के लिए पहले जूस पर की। हाँ देखा कान लिट्टी नहीं खाबो। कहाँ कियाकि तोरा बम लानबो भाई जीता। तोरा लानबो नहीं करियो, हम तो अपने जिम करने छी। टेस्ट लिया ना जाओ। हां जा। नहीं ना, हम खेने नाश्ता करने चल। नाश्ता हमहूँ करे रहियै, के भूखल रह। सब अरे नहीं हल्का हल्का लेना। टेस्ट लिया टेस्ट। काम ज्यादा तऽ अखन अहाँके रातिके बाजि रहल अइ 10 और टेम्परेचर छै 10 से 12 डिग्री बाहर, और हम जा रहल छी आइसक्रीम खाय लए। इच्छा भऽ गेल आइसक्रीम खायल जाय तऽ आइसक्रीम लेबै लए हम अखन निकलि गेल छी अहाँके दरभंगाके रूटमे, और अखन मतलब जायब आइसक्रीम देखबै जे कतऽ भेटै छै सेहो बात छै। तऽ बिना पाइके कोनो रेस्टोरेंटके नाम नहि देबै, ओ बुझल बात छै। बाकी लेकिन भेटतै कतऽ, ठण्डामे आइसक्रीम खेबै कतऽ, से बड़का बात छै। तऽ चलल जाय, हमरा सङ्गे विदा हो अहूँसब। तऽ विदा भऽ गेल छी हम दरभंगा लेल, मतलब दरभंगा लेल कि एहि रूटमे जतऽ भेट जेतै आइसक्रीम ओतहि लऽ लेबै। और रातिके अखन बाजि रहल अइ 10:03। रवि छलैए तऽ फ्री छलहुँ हेँ, तऽ कहलियै जे नहि आइसक्रीम देखल जाय, देख लेलियै। चलू तऽ आइसक्रीमके तलाशमे। टेम्परेचर छै 8 से 10 डिग्री बाहरमे। और आइसक्रीम देखिए कोन अवेलेबल छै। चॉकलेट है, ई बटर स्कॉच है कि वनीला स्ट्रॉबेरी। देखलियै यार तऽ कनि मनि हमहूँ होइ छै, पहिले हमहूँ इएह बेचै छलियै यौ, तऽ हमरा बुझऽमे होइए सब चीज। ठण्डामे अहाँके आइसक्रीम खाइओ लए हिम्मत चाही आ किनैओ लए, ओहो बात होइ छै। देखियौ भैया स्ट्रॉबेरी छै कि नहि देखऽ पड़तै, पहिले हमरा दे दिअ तकर बाद देख हम स्कूप एकरा दे दिअ। आप ही को बोल रहे हैं हम देने के लिए ना, तो अपने लिए थोड़ी। अरे तऽ अपना लए थोड़े लेबहक, अपना तखन रहबहक ने, तू अखन कतऽ जेबहक, आबे तऽ कमाएके टाइम भेल हँ। अखन कटाइया नहि अहाँ सब ठीक से, हमसब अखन नबके बहाली होइ छै। ई वनीला छै ने, हाँ ई कऽ दियौ, बटर स्कॉच सेहो दऽ दियौ। स्ट्रॉबेरी सेहो बचल है ने? देखलियै स्थिति गंभीरे है ओहि डिब्बाके, अगिला डिब्बामे हुए। ई आइसक्रीमके मेल्ट होइमे सेहो टाइम लगै छै as compare to cone and cup. खाली होली के अबीर जेना लगै छै देखैमे। ब्लॉग बने, ब्लॉग बने। चलो नौ सब एखने होइ छै, ओ सब जीवन छै, किछु ने किछु तऽ चलेबे करबै ने, खेबै कतऽसँ? जिम चलै या जे चलै। उसका तो फोटो ले, आप जो निकाल तो चेहरा नहीं ले। देखियौ भाई, स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी है ये। भऽ गेलै। आब कतऽ निकालै छ? भेट गेल। हँ, चलो, आइसक्रीम लेबै आयल रही, ओहियोमे ई भाई सब हमर सब सपोर्टर, सब गोटा वीडियो देखै छियै, सब सपोर्टर सब छथि। ई सब सब हमर जे भेल ई मिथिलाञ्चल ब्लॉग्स परिवारके जे सदस्य भेला, जे 5-7 लाख छियै, अपना सब एखन कमे छियै, ओहिमे इहो सब छथि। चलू, काल्हि या परसू कोनो ब्लॉगमे अहाँ सब रहबे करबै। मैं अहाँके आइसक्रीम गाड़ी स्टार्टे छोड़ने छियै ताकि ब्लोअर ऑन रहे, ताहि दुआरे गाड़ी स्टार्टे रह दै छियै ठंडामे। चलल जाय, आब घरे दिस जेबै।